बाप छै यौ सरकार। केहन आदमी छह तू है? चुपे चुपे पैर छुबा के कोन एहन जरूरी है? कथी कहियो नहि। कथी भेलै या हमरा? केना बुझाय जेना साँप तने छू देला, रोइया खार भऽ गेल, देह देखै छी काटो काट भऽ गेल। देखियौ किया ने कब करू कटिया करै छै? कनि कहि कनि गोर छुआ चाहिए। पाप थोड़े केली, गोर लगलियै ने। हाँ तऽ गोर लगे, लेकिन हमरा तऽ गोर तऽ बड़का गोर भऽ गेल, गोर कऽ कऽ धऽ देलक। देखियौ गार्ड आरो पनि छौ तऽ बड़का सब दिन गार्ड। कोन जरूरी तऽ कहि कऽ लागा चाही ने। मुंह लटकेने है, मुंह लटकेने है। चलाक पूजा पुतोह के भगल भऽ गेल पाट। हमरा। तलाक जे रहै छै से पुतोह के पाट। आइये माय। हाँ। एकटा बात हमरा समझ में नहीं आबैया। देखियौ कलकतिया। हँ। पिफियै कोन पर, रसीली ओहि कोन पर, सबको एना बानर सेना जकाँ केला रे चारू बगल खार भेल? क्या माय गए गए गए, अपना मनुख छै? अपने तऽ कुत्ता के जनमल कुतिया छै। हमर बेटा बेटी तोरा बानर बुझाइया? सब गांव के अपन अपन रिवाज होय, हमरा गांव के रिवाज उहे है। बेसी मुंह नहीं चलो, ओकरा सबके काम बटने छी, बुझ गेलही? माय गई के भाई। हाँ। केने के अबे हो? अच्छा रुक, चुप घर से बाहर गेले तऽ पाँति पाँति दाबि घर कहबै ने। कर जो। कतौ ने निकला के हो, कोनो काम पड़तौ तऽ देवर के देखियौ, कही, गार्ड ननैद के डेंजर कही, नजर आबि हम रहल छी छै। जिंदा। कोई एला? पीपी ओहिना हम खड़ा। आब गेलै कहै की भेलै? फितायल बुझाइ छी, की भेल? की भेल? हमरा बुझाइ हम जेल में बंद छी जेना लगिय। कैला अहाँके लगे ने हैं? आइयै। क्या तऽ कतौ नहीं निकल दै, हमरा घर में ढोक कर राखी है। अहाँ बात नहि बुझै छी। देखियौ माय, पिफी, रसीली अहाँके सिक्योरिटी में रहैया। कथी के इनसिक्योरिटी रही यौ? अहाँ नहि बात बुझबै। टोला मोहल्ला सबके इनका दोसर टाइप के है कि अहाँ घर के फर्स्ट पुतोहु छियै तऽ ध्यान राखऽ पड़ी ने। सब आदमी निगरानी में रखिए तो बढ़िया बात है ना, खुशी होबक चाही अहाँके। खुशी हुई कहाँ? अहाँके कुछो है तऽ हमरा कहब, ओहि सब पर अहाँ ध्यान नहि दियौ। अहाँके भाड़ा के दुनिया से कोन मतलब अभी तक? आब तऽ कन्या जी, कन्या जी कराउ ने। कन्या जी, कन्या जी कराउ ने। भगवान पर फंस गेल छी हम। हमर साथी सब कते नीक जिंदगी होती जीत, आ हम बाप रे देखियौ। बाप, हयै देखता बन छी पिचाइया के मरि जते गै, ओना कला करै छै पिचा करे मरि जाइबे। अहाँ हमरा नहि बजाता। कैला ये? जे से अहाँके पुतोह आयल ग, अंगना में हमरा टपो देलियै ग। बाप रे बाप, केना बजै छी? आँय, ओ छड़ा छौड़ी करै छै गेट पर रखने कैला से, बुझलियै? हाँ, दुनू के बॉडीगार्ड बना के रखने छी। ये अहाँके दुख कैला लोग यहूँ, लेकिन बड़ बिखनी छी। नया नया कन्या के कनिका दिन जे शासन में राखि देबै ने तऽ ओहिके बाद ओ बुझि जतै ससुरा के शासन एहन होइ है, तऽ नीक से रहतै। बाद में छोड़ि देबै की? कैला, अहाँके पुतोह कोनो दोसर जगह बतियाउ दे? ए, केहन आदमी छियै आँय? दोसर जरे बतिया तहन बात नहि बाजू, लड़ाइ कऽ लेब, हम छोड़ब नहि हम। तऽ हमहूँ लड़ाइ करब। हमरा अहाँ केला बजेलियै ग? जाउ तऽ ये सब। एक बीत के है कि नहि बिखे बढ़ल है। हम एलियै कल अपन जन के ढेला तर में पिचा जाय तैला। कैला, हम अपन हमर काम है तऽ हम अपन। हाँ तऽ जो भने मरि जेबै। हाँ, उठेबै। पिचा जो। उठेबै। उठेबै तोरा, जो बा। तऽ जाउ ने अहाँके। भैया हौ। हाँ। किनका देर तू बैसबा, हम जइयो। ए, कत्ता जेबा तू? जेबी तऽ फेर मतार पीटऽ लगतू। हमरा भूख लागि गेल है यार। तऽ तोरे एकटा भूख लागल हौ? ए, ठीके कथी नहि करै छी इंटरेस्ट सब ये? ठीक आँय? बुझलियै। कैसे बैठल है? अनुसार हमरा कथी करै छी हम सब से तो पता नहि है। कथी? भने लोयल बात नहि रहू। मालूम है? कथी? भौजी ने केकरा से केकरा ने केकरा जरे फोन में बात करै छलै। देखियौ अरे अपना मतार से होती बतियाइत कते तू सब सोचऽ लगी छै। हौ भैया, हमरा बुझाय कोनो दोसरे जगह बतियाइ छ। हाँ। हमरा कहती नहीं। ए। पूछल घरे से। देखी बेसी नहीं सोच, जाइ छी हम देख आ, जो अपन अपन काम कर। ए, एकदम हंस हंस के बात करै छलै तऽ। अपन काम कर। अपने काम तऽ करै छी। गई माय, की कहियो, भौजी केकरा ने केकरा बात से करै बात करै छलै छलहुँ, फोन पर हंस हंस के। आ इहे बात भैया कहै छी तऽ भैया पतियेबे नहि करै। बजिया के दिमाग नहीं हो तोरा। माय केकरो से नहीं बतियाइ है। नहीं बतिया, तोरा कते विश्वास हो रहा? आय आइ काल्हि देखने छी, नव कनिया अबै है, घर में पूरे लोढ़ बिछ लेल आ सट सनी नजर टप भेल तऽ निकलि गेल। इहे तऽ एके गो चीज कहै छियौ बेटा, नजर राख घरवाली पर कत की करे। दूगो बॉडी गार्ड हमर बेटा बेटी के पढ़ाई छोड़ा के छी हम रखने आइया। अच्छा ठीक है, हम भीतरी नजर रखै छियौ आ तू सब बाहर नजर फोनो पर होती जाओ मोबाइल ओकरे चेक कर। हाँ हाँ हाय गे, नव कन्या के एते मात्र केना मोबाइल दऽ देलकै गे? रे बौआ, ओकर बाप देने होय। ओकरा बाप के देलही आ तू तऽ मतार छी। तऽ बियाह कर ना देबो, हमरा से लड़ै छै। नजर रखने दुनू गोटा, कोई आगा पाछा नहीं आवे। भात आनि दे माय, भूख लागि गेल। भूख लागि गेल? बाप ठीक रे है, बाप। तू बैठ। देखियौ गप करे आब। नहीं, सब आब चीज ठीक। देखनाइ हेतै। हाँ आब किनका देखियौ ससुरा में गप रही तऽ हेतै। कनी दिक्कत तऽ भए जाय। आब नहि कोनो बात। अहाँ सब ठीक छी ने? अहाँ देखै सब तऽ छियै? शहर में रहै छी, मौजे मौज होत। हँ। हाँ आबि कहियो। चलाक पुतोहु। अखन नया छी ने तनी बड़ा नीक लगे। देखियौ पीपी के गोल। हाँ। नहि देखै बा देखै अहाँ छियै। तऽ पागल छी। आर बहिन के कहे पागल छी, एहिके मतलब पागल तऽ प्रेमिये के कहे है ने? हँ, बुझै छी हम उ बात। मायके आब दाइ के कहै रहै देखियौ। हाँ पानी पूरी ओकर खाइ साउस छलियै, के। कते टेस्टी रहै छलै अनसा ठेला साउस पका न। अनसा साउस हाँ के कहै आउ न छलियै। मिलबै कि केना नहि अनसा मिलबै? बनल है चलाक अहाँ पुतोहु आउ नहि तऽ रहै, आब सही। बनलै सेहा छै। होतै ओके। भगवान कलकतिया वाली के। अरे काकी, हाँ एकटा बात कहू तऽ अहाँ सन आदमी कोई नहीं गाँव में। नहीं कथी बजै छै? अहाँ तऽ अलग केना रहै छी करतियै? देखू, बेसी हमरा डरामा नहीं पसंद है। नहीं, नया पुतोह होबे घर में आयल यहाँ तऽ ओकरा जेना कारागार में नहीं रही बंद कऽ के रखने तेना रखै छियै। रखबै नहीं, हमर पुतोह है, अपना बोल के हम कुरहरे से ना हम तोरा कौन लेना देना है? एकटा बात कान खोल के सुन लू आ दिमाग में घुसा ले बढ़िया जकाँ। यदि उ जे उड़ा वाला रहत ना तऽ यहाँ कतनो पिंजरा में बंद कऽ के धरबी तऽ उड़े जायत। बाप रे बा, तोरे टा बुझल है। उड़ा वाला रहे नहीं उड़ा वाला रहे, जकर सास ननद के जे दावन में रहे है तऽ केहनो बिगड़ल आदमी सुधरि जाई, आ तोरा सन के खटबाना रहतै तऽ दावन जखने उ हटतै तो फरार हो जाई। समझल बात के हमरा बनैला देखै छियै ई तोरा पर तो हमरा कह वाला के, तो हमरा बाजा वाला के आँय? देख ले, तो हमरा टोकले है, टोक के तो हमरा पिन्है छै, हमर माथा सिरिंग होइया। ए आ हमर जे सिरिंग होत ना तऽ सोझे कपार फाड़ि अपने ता बुझि जेबै। कपार फायदा बाव देखने हो? कहियो कहियो भीख मांगा कुछो देने है? ये ले तो महफा में छुछे कौन तो ठुन कोई कथी देलको तोरा? हमरा बेटा के देख। आरो सब सुति रहल, सबके नीक बोलल। देखियौ आब जाइ है गोर लागि के। हाँ, गोर लागि के लागि दिया नीचे गेल हटा साउस के अपन। भगवान, बुढ़िया ई बिच्चे गेट पर। अंसा के साउस कलकतिया वाली बीबी पीपी सारा साउस से गोटी गार्ड के सुता देल। ए ओना नहीं मजा नहीं। देखिए ये ले आता है, देखिए। कन्या गई, कथी भेलै? कथी सब उड़ाइल है? देखिए। हबा गई, हलोक साहब, कन्या गई, हलोक साहब। रसीली हलोक साहब। बीबी सब ये। ये देखिए ना, जमे उड़ाइल है। रसीले गदिया गई। काकी टा ये कनिया चला ये काकी। पाटवा कनिया टॉप, हम बुझ गेलियै। हम देखैत रहू आब। सब बात बुझ गेलियै, सुनै जाय। गार्डो के सुता देने ये छै। आखिर की होई छै? काकी, ये रसीली उठो ना जाय गदिया गई। ये और ये यहाँ बाहर में सुतल है। नहीं हो कोई घर में, केकरा तकै छियै? उड़ गेल। बाबू। चलि गेलो ले। बाबू, कन्या घर में नहीं है। कहै छली नहीं, ओ तऽ कारागार में बंद कऽ के नहीं रखू, उड़ जाय, उड़ गेल नहीं। आगा चाय पीने छलिए, तहूँ तहूँ पीने छलिए। दियस। वाले हमहूँ छली पीने। हमरा बुझाया वहे चाय में कारण धऽ देलकै, जमे के बेहोश कऽ के अपने उड़ि गेलै। करै छै आब। या तोरा कहै छलियौ ने, भौजी के गोद रे बतियाइ हो, तऽ तू सब विश्वासे नहि करैत रही हमरा पर। देखली। एक और फुटा के विश्वास नहीं एकरा होय छलै या। हम की जाने के लिए ना करते। अखनी बेसी टाइम नहीं भेलै या, चल ओकरा सौंसे ताक ग, बेसी दूर नहीं गेल होते, चल ताक ताक चल ताक चल। बाप रे बाप, घर में डकैतवा लागि गेलौ गे, घर में डकैतवा लगलौ गे। हम जाइ छी ओनी खोजत तू आरो नी। जो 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 चल चल ना, भेटबै तऽ छोड़बै नहीं गे, गे जमे कुछ लकता सब भागि गेल रे। कहाँ देखाइ हो लाला घर के हमरा एहि रोड में। बोरो एके संगे गेला से नहीं होतो, तो जो वही साइड जो, हाँ हाँ आई रोड में ताकत जो पिपिए तो जो ये नीचे ये नीचे, बाप रे हाय कत भगै छ है। हम दुनू का बीचे बीचे जाइ छी रोड रोड बीचे बीचे नहीं है कनिया ने तो खेते खेते जाबो नी, कत नजर पड़ता नुकाइल होती। जौन बात करै छै ना बैठ के सएह तऽ। गोरा के नीचे तो उतार दा ना बंठी, यहाँ उतर जाओ ना। पुतहु अहाँ के दुनू कोई हम परेशान होइ छै। छोड़ू हम बैठ के चल जाइ छी। जाओ देव रे देव। तऽ गाइस अहाँ कुछो केना समझ में लागल नहीं आबैया। लाइक करू, केहन शेयर निकल करू, गेलै? कमेंट करू। मुझे सब सामान लगे भाग गेलै, फेर कथी हेतै। करबी हम? फेर पार्ट 2 एकदम एहने धम धम दम धमक्का पार्ट 2 एतै। अहाँ आरके चालाक पुतोह के पार्ट 2 एतै। एहने सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ, शेयर कर दियौ, कमेंट कर दियौ। तऽ गाइस ये वीडियो के शेयर कर दियौ और कुछ नहीं चाहिए, और कमेंट कर देबै और एक लाइक कर देबै और कमेंट में लिख देबै एहने पार्ट 2 फेर एतै। चालाक पुतोह के पार्ट 2 फेर एतै, एहने हँसाबै वाला। तऽ जाइ छी।